जे मोन हेतै से खेबै बना के एकदम। और नहीं तऽ की। और बात रह गेलै कर्जा महाजन वाला के, तऽ हम नहीं केकरो से डराइ छी। अरे कर्जा महाजन तऽ लोग के जिंदगी भर रहबे करे, एकर मतलब कि जीना या खेना छोड़ और देतै? की? कर्जा लऽ के लोक खाइ नहि छै, ओकरा तऽ देबे करबै। ई गांव घर के लोग सब कर्जा पेहानी लेबा के तऽ लऽ लै है, आ जब मांगे जाओ तऽ कहे है नहीं है यो बाबू साहब, नहीं है, दऽ देब दऽ देब, देव देव महादेव कहिया देब, आ नहीं दैत रहे है। आइ झुना ललवा के देखो ना, कहिया भऽ गेलै कर्जा लेला जे आइ तक पैसा नहीं देलक हन। आइ जाइ छियै एकरा पैसा लए के रहबै। लाउ ना जल्दी से जल्दी धुआ के ले आब। झुना ललवा छियै रौ। गमिया गई आइयो, एना लगे कोई आवाज देलकै हन अहाँ के नाम लऽ कऽ। हमरा लग आबै नहि तऽ इएह कर्जा वाला लेलियै से। हे भगवान, हमरो इएह बुझ पड़े हन कि कोई ना कोई कर्जा वाला जरूर अबै है। मुंह कन की लगै छै, बाल्टीन साइड करू ना, बाल्टीन साइड करू। हे भगवान, की करू? यौ, अहाँ कतऽ जाइ छी? अहाँ कतऽ जाइ छी? पढ़ू ना, पढ़ू ना तऽ पढ़ू ना। गई मगिया, हमरा क्या सुताना छै धूप में? अरे चुप रहू, जहिना कहै छी तहिना करू। अहाँ बुझियौ कि मरि गेलियै, अहाँ चुपचाप सुति रहू। जिंदे में मारि रहल छी, मुर्गा खा देब कि नहि खा देब? अरे कर्जा वाला सब बचब तऽ मुर्गा खाइत रहब भरि दिन। चुपचाप अखन मरि जाउ, अखने मरि जाउ। हम मरि जाइ छी। हबा हबा के मरि गेल। झुना ललबा छियै रे, ए झुना ललबा। हैं? ई की झुना ललबा पड़ल किया है? एकर कनिया किया काने है? ऐ ऐ, हमर कर्जा कहिया देबै? हाँ, कहिया देबै हमर पैसा से कहू? अहाँके कनिको शरम नहीं है, कोनो गत्तर में लाज लिहाज नहीं है। आँय? हमर स्या बीमार है त पड़ल या, मरे के कगार पे आया, हमरा से पैसा मांग लेली। अरे कर्जा ले नै छियै त आइ न काल्हि दऽ देबै ना। अरे तोरी बा। अखनी 1 रुपया नहीं इलाज करबै ला, घर वाला के जे इलाज करब हम। ऐ ऐ, देखू चौरा पट्टी वाली, हर बार जे अबै छी तऽ बहाना बना दी, तऽ कोनो कोनो बहाना बना दै छी। एहि बार बहाना नहि चलत, हमर पैसा लाउ। कहिया देबै? मनसुखा बाबू, गोर लगे छी, अगर यही के तो 2-4 हजार रुपया दऽ दिया, जे कि जाके अपन घर वाला के इलाज कराओ। आइ खोले खोले कुछ बजबो नहीं करे, कुछो नहीं बोझे, हाँ, कुछो नहीं बोझे हमर घर वाला। कते चिकन छलै, हमरा देखल के कहलकै काका गोर लगै छी, हच्चा कट्टा मुसंडा, अचानक से एकरा की भऽ गेलै तऽ एकर कनिया कहे मरे के कगार पे आबि गेलै। हे भगवान। मनसुखा, भगवान। देखो ना, लगे हमर से मर गेलै, मर गेलै हमर से। हो दाई हो दाई। आइरा तोरी बहिनी के, रे झुना ललवा, रे झुना ललवा रे, केना चल गेला उतारे खुदी रे। हे भगवान, अब हमर कर्जा पैसा वाला के देते रहो? यौ उठू ना यौ। हमर तऽ पैसा डूबि गेलै रे भगवान। यौ, हम तऽ बस मात भऽ गेलियौ, हमर सारा श्रृंगार चलि गेल। धीरज रखू, सबूर बांधू सबूर, जा वाला के जब के रोक सकै है, के रोक सकै है? अरे तोरी बहिन के, ज्यादा देर तक एते बार बैठब तो कहते कि कफन के लिए पैसा दिया, सूद श्राद्ध के लिए पैसा दिया। नहीं, हम एतऽ पर नहीं रुकब, नहीं तो पैसा मांगे लागत। अरे तोरी बहिन। गेलै गेलै या मनसुख बोला, गेलै। गेलै। गेलै, भाग गेलै। नाम नाम हम तऽ बहाना से भगा देली। देखलियै हमर एरिया दिमाग? बढ़िया या बगा। देखलियै, एकरे कहै छै दिमाग। सही। पैसो नहि देलियै, भगा देलियै। आब जाकऽ दुनू प्राणी नीक से मुर्गा बनेबै आ खेबै। अरे बुझो, तेल देबै ने है? तेल नहीं है। नहीं। लाउ ने तऽ जाउ जा ने, जा जाकऽ तेल हाँ। आ प्याज लऽ लेब। लहसुन छै, प्याजो नहि छै, तेलो नहि छै। अच्छा, लऽ लेब। जाउ अहाँ। ठीक छै, हम जाइ। पैसा या ना? हाँ, छै पैसा। आगो नहि रहतो, कनि मनि उधारियो लऽ लेब, जाउ ना। ठीक छै, हम नेने आबै जाउ। छी। गे दैया, गे दैया, हमर घर जल्दी से तेल तुल लऽ आबै ताकि जल्दी से प्याज लहसुन सब काटि खोटि कऽ आ मुर्गा के हम लोहिया में धऽ कऽ भुजिए चटपटा दिए। आय खाय में कते नीक लगतै। केहन छै हमर कन्या, सामान सधि जाइ छै आ तब कहै छै दोकान चलि आय। आ इएह 2 दिन पहिले नहि कहतै आ प्रेम से हम केहन लेने छलियै मुर्गा बनेतै आ सखै तू प्रेम से आ अरे तोरी बहिनी के, ई तऽ झुना ललबा है। एकर कनिया कहै छलै कि हमर घरवला मरि गेल, आ ई तऽ जिंदा है। आई रे तोरी बहिनी के, पकड़े दे, पकड़े दे एकरा। रे रे झुना ललबा, ठहर ठहर रे, रुकना रे। अरे तोरी के, ई तऽ बेटा कर्जा महाजन वाला छै, आ रुकब तऽ हमरा पकड़ि लेतै, हमरा भागऽ देतौ। कहाँ भागै छै? भागै छियै से नहि। अरे बाप रे बाप, फरोडवा सब कहीं के एकर घर वाली कहलकै कि हमर घर वाला मरि गेल, आ ई देखा ना ई केना जे जिंदा भऽ गेलै। आइ तऽ पैसा लेने बिना छोड़बौ नहि। ई झूना लाल बा हमरा दोकान से उधारी खा लेलक आ पाइ दै के नाम नहि लैया। आ 8 महीना भऽ गेलै आ 8 महीना से ई पाइ रखने या। हाय हाय चारा पटी वाली। गे माय, गे माय, ई कतऽ से आबि गेलै? हाय, अहाँके की विचार या मन में? की विचार या? अहाँ पाइ देबै कि नहि देबै? हाँ? पाइ केना नहि? दोकान में उधारी खाइ बेर में खा लै छियै आ पाइ दैत काल में गुंडी मारि दै छै घर में। हाँ? आ अहाँ आर के चक्कर में हमर दोकान में का सबटा सामान खाली भऽ गेल, खाली भऽ गेल। अहाँ सब खाइत काल में खा लै छियै, पाइ दैत काल में दै दै छियै। हाँ? इएह छियै यै, इएह छियै। एना में केना लोक देत अहाँके कोनो सामान? हाँ? अरे हिनका अपन पैसा उधारी लैत काल में लऽ लै छलियै आ अखन की नहि खाइ छियै? अखन कोन दोकान में जाइ छै खाइ लए? हाँ? नगद खाउ दोसर दोकान में, उधारी खाउ हमरा दोकान में। हाँ? आ 8 महीना से उधारी रखने छै दोकान के, किया नहि दै छियै? दै के नाम किया नहि लै छियै अहाँ? हाँ? देबै तब ना जब हमरा पास रहतै, अच्छा कमनाहार रहतै। किया कमनाहार के छुच्छी धऽ लेला? हाँ? हमर तऽ लुल्ली मारि देलक। जिंदगी उजड़ गेल, हमर जिंदगी बर्बाद भऽ गेल। केना के आगे के दिन दुनिया कटत तै ला सोचै छी। है कोची जिंदगी के दिन दुनिया केना कटत? हाँ? यह गरीबी के कारण हमर घर वाला जाइ छलै पंजाब खटे। अच्छा। आ से ट्रेन पर चढ़ैत कला ट्रेन से गिर गेलै, कटि कऽ मरि गेलै। अहाँके से ट्रेन पर से गिर गेला, कटि के मरि गेल? हाँ। आहि रौ बा, ई तऽ बड़ा जुलुम भऽ गेल अहाँके तऽ ऊपर। अब यहाँ कतौ कहाँ से हिनकर पैसा दिए? तेहने बात नहि कहि देलहुँ, आब तऽ हमरा आगे कोनो शब्दे नहि है बजैके लेल। हाँ, अब एहन समस्यामे हम केना मांगू अहाँ से कोनो बात, केना कहू? आब जतबो गरमायल छलहुँ हम ओतबे आब ठंडा गेलहुँ। हाँ, आब तऽ मन नहि होइया। ठीक है तऽ जाइ छी, कोइ बात नहि, नहि कानू, नहि कानू। आइ रौ तोरी बहिन, राय राय झुना की हाय निकाल तो। चल, चल, कहाँ भागल, कहाँ भागल झूला लालबा, कहाँ भागल? मनसुखा बाबू। नहीं, नहीं, हाँ, हाँ, मनसुख बाबू, अरे झूला लालबा, हे भगवान, आने के हमर से आके देख लेलकै। ई बहु पोता कत साहब के चौकी तरफ घुस गेलै। हम नु का रहै छी। हाँ यौ, हम केकरा खोजै छी अहाँ? झूला लालबा के। झूला लालबा तऽ हैया या। कहाँ? निकाल, बाहर निकाल। जा भीतर। हैया। अरे साला, हाँ, ई की है, की है? तोहर बहू अखन तक कहलकै कि ट्रेन पर से कटि गेलै हमर सैं आ मरि गेलै। यौ, हम सरकार। किया ट्रेन पर से कटि के मरि जायब? ए, सरवा कहीं के एकर बहू हमरा कहलै कि हमर सैं मरि गेलै, देखियौ मरल पड़ल छै। अच्छा। तेना तऽ एकरा हम माया लागल तऽ हम छोड़ि के भागि गेलियै तब पर। आ जब हम बैठल रही रास्ता पर तऽ देखै छी पिनपिनाने भागल जायत। अरे तोरी बहिनी। तोरी बहिनी। आ हमरा कहलकै कि से जाइ छलै बाहर पंजाब खटै लए आ से ट्रेन पर से गिरलै, कटि के मरि गेलै। अहाँके कहलक दोसरे बात। हाँ। अयौ, ताहि के मतलब ई बहाना कर रहल यऽ। बहाना खेल खेलाबै है, खेल खेल तऽ आब हम खेलेबै। मालिक दऽ देब, हम खेलेबै। पाइ दऽ देब मालिक, पाइ दऽ देब। दोकान वाला कहिया कहिया? गे माय, गे माय, अब तो स्पॉट पर में धरा गेली। अब की होतै? ई सब तो बिना पैसा लेले जेते ना। गे दैया गे, अब की बहाना करू? सब भेट फूल गेलै। तोहर बहू कहाँ? हाय हाय, गुमती जे मारने छौ हमर से हमर। अहाँ तऽ कहलियै हमर श्याम बाहर जाइ छलै तऽ ट्रेन पर से गिर के कटि के मरि गेलै। हाँ। ई कतऽ से आयल? ओकर आत्मा आयल, ओकर आत्मा आयल यै। हाँ, कि यै। परछाई है ओकर। तोरा बड्डी वाली खेल खेलाबै छी, हाँ? खेल खेलाबै छी दरभंगा में आ नहाय छी गंगा में, हाँ? हमरा सिखाबै छी यै। बड़ पैसा लो, लो। कहाँ से दिए पैसा? नहीं छै पैसा। अब बता तोरा की करियौ? मालिक की करियौ? छोड़ि दे ने मालिक। घसटैत लऽ चलियौ ओतऽ से चौक तक। तऽ मारि देबै तऽ मिलत कथी मालिक? मार के ए, साला काटी दबाई, काटी यौ। दबाई। कंठ दबाई छौ। अरे जो नाइटा के से हाथ ओकरा मार देबै तऽ केकरा लग मार देबै एकरा, एकरा छोड़बै ना। ई किया ने दैया हमरा दोकान के उधारी वाला ई पैसा? छोड़, काटी दबाई। किया ने दै छी रे? कहिया देबही? पैसा नहीं ले हाथ पर त्या नहीं देलू। सब दिन, सब दिन इएह छै। अरे जहिया होतै तहिया दऽ देबै, जहिया होतै तहिया दऽ देबै। हाय, जहिया हेतै तहिया। मनसुखा बाबू, हाँ। ताला आनने छी अहाँ? ताला? अरे लके हम चले छै, न जाने कखनी केकरा घर में मारे के ए पड़ जाए। मालिक, ताला मारि देबै तऽ रोबै कतऽ? एगो बात कहू? हाँ। ई दुनू श्याम पाइ देल के नाम नहीं लेत। अहाँ ना। पाइ राखनी जा? हाँ, हाँ। हमरो दोकान के उधारी वाला पाइ राखनी हाँ, जा। हाँ। ई तो ओना नहीं दे। हाँ। एकरा घर में ताला मारू। जा। ए, घर के अब घर पर कैप्चर करू। तुम सब रहबै कतऽ? अब जहाँ रहू, जहाँ रहू। ए, हम घर में ताला देबै, जो। जहिया पाइ देबै तहिया हम अहाँके देबै। अरे घर में ताला किया मारै छै? नहीं। ए, ए, मारब नहि, तऽ कहाँ से पैसा आबै? अरे वही घर में कुछ नहीं छै, कम से कम वो घर तो खुला रह दिया। नहीं, सब घर बंद है, सब घर बंद है। देबा देबा। चलू चल। चलू, बहुत बर्दाश्त के लिए, बहुत बर्दाश्त के लिए, बहुत दहेंगी केलक। हाँ, या एकरा से पैसा मांगे ला आबै छी तऽ ई कहियो चलि जाइया नैहर मौगी। हाँ, आ कहियो रे एखन ओन्ने गेल, कहियो ओन्ने गेल, आ से के कतौ और फुटका दैया। हाँ, ए हर हमेशा तोरा बहाना। पट्टी वाली सूद मुइर जते है सब हमरा दिया आ तब हिनका के चाबी लऽ के जाओ, बुझलियै? नहीं तो नहीं रास्ता नहीं मिले वाला है। चलू। सुन ले, जा रहल छौ ताला मार के घर में, बुझले? ए, जहिया पाइ देबी दोकान के तहिया तोरा चाबी। अरे अखनी कहाँ से देबै? जहिया हाय, कमाई चुप। खा लेते दऽ देबै ना। रोज रोज मुर्गा मसलम खाइबे होइया? आ लोक के कर्जा महाजन सदबै में नहीं होइया? हाँ? कतऽ से खाइ छियै मुर्गा मसलम? कतऽ से खाइ छियै? फ्री में आबै छै कि पाइए दऽ के खाइ छियै? ए, की मुँह ताकै छी? निकलू ना। गे माय गे, कतऽ जे घर से निकल खा। जा। हाँ, स्टेशन पर चल जाओ, कटवा के भीख मांगब। निकाल निकाल। मनसुखा बाबू। हाँ। एकरा सबके एना नहीं करबै हाँ। तऽ ई सब पाइ दै के नाम नहीं लेत। अरे एनाहिते करे पड़तो जते हाँ। से कर्जा लेने है गांव घर में, अब एनाहिते सख्ती से पेश आवे के है तब जाके उ लाइन पर एतै। या या या। हाँ। अहाँके हम मना करैत रहै छी, कर्जा नहि लिअ, हैं? से लऽ लै छै बहुते, हैं? एहन स्थिति भऽ गेल से नहि के से घरसँ निकालि देलक हन, हैं? आब रहबै कतऽ? घरमे से ताला मारि देलकै। माय माय, चोरापट्टी वाली, ये चोरापट्टी वाली, ये की भेल? ये कला कोन छी दुनू प्राणी? माय बाप मरि गेला की? जे मरे अहाँके माय बाप, हमर माय बाप किया मरत? आँय, बजर खसुआ कर्जा वाला सब आबि के घर में ताला मारि देलक, घर से बेघर कऽ देला। घर से बेघर कऽ देला? गई दाइ गे दाइ, अहाँके घर के जेसीबी से नहि करबा देलक? आँय, दूर जाओ, ये केहन भऽ गेली? आँय, भरि गाँव के लोक के कर्जा महाजन खा के आ घर में घुसिया देबै तऽ छोड़ि देत कर्जा महाजन वाला? आँय? अहाँ जले पर नमक छिड़कैली? हाँ। हमरा कोन जरूरत गेलै ककरो जरल पर नमक छिटके के? आँय, 500 रुपया जे हमर ले ली गे दाइ गे दाइ, 5 साल हो गेलै आ से हम अंगना में दौड़ैत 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 थाकि गेली। की कहि कऽ लेले रहियै? ये लच्छातरपुर वाली, 500 रुपया दे ने, हमरा घर लाके पेट झरैया। आ झूठ साँच बोल कऽ मुर्गा लिए ले तऽ खैलियै। आँय, ओ रुपया हमरा देलियै से कहू तऽ? हम तऽ रुपया के उछरानि देलियै। हम कहलियै कि जो दान कऽ देलियै, नहि देलकै तऽ कोई बात नहीं है, मगर एना नहीं करे के चाही। आँय, आदमी के कोनो काम का सोच विचार के करे के चाही। आँय, 1 रुपया खर्चा है तऽ चरन्नी के लोग, 1 रुपया कमाए है तऽ चरन्नी लोग खर्चा करे है, मगर अहाँ की करै छै? कमाए ने खटाइए घर वाला आ भरि दिन भरि गा के लोग के कर्जा महाजन उठा के खाइ छै। घर में मुर्गा रे, मछली रे, फना रे, चिना रे, पेहरावा ओढ़ावा कहाँ से मंगनी में आबे है? आँय, केकरो पैसा करी है, कोई लगबै है बड़ा मेहनत से जे 2 रुपया होय तऽ आगे बढ़ब, मगर अहाँ दुनू प्राणी खौआ बुढ़ौआ छियै, समझलियै? आँय ये, हम कहै छी सब कर्जा पैसा लेनाइ छोड़ि दू। नीक से लोक कमौतै खटौतै तब ने आगे में बढ़ै। भरि गाँवके लोकके जे कर्जा महाजन लेबै तऽ एनाहिते ने लोक करत। आँय, आइ केना घर से बेघर कऽ देलक? आँय, हमरा सबके देखै छियै घर ला कमाइ है खटाइ आ जे नून रोटी जुड़ै छै से घरमे बैठ कऽ खाइ छियै। केकरो कर्जा महाजन नहु ने लै छियै, कोइ नहु ने अबै छै घरे हमरा ताला मारे ला चाहे घर से निकाले ला। कर्जा महाजन लेल जाइ छै बेर कुबेर में, जखनो पैसा कौड़ी के दिक्कत रहलक, कोइ घर में बीमार रहलक तऽ ओहिमे लेलक। तऽ लोक कहलक कि दूर चाय दही, की होतै बेचारीके, बीमार छलै घरवाला, दे देलियै कर्जा महाजन, काल्हि जाकऽ नीक होतै तऽ देतै। मगर अहाँके तऽ से नहि है, अहाँके जे मन होइए से खरीद कऽ खाइ छियै आ सबके कर्जा उठा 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 कऽ आबै छियै। हमरा कोन जरूरत गेलै बोलेके? अहाँ अथी समझबै तऽ कहलियै तऽ समझैके तऽ समझू आ नहि समझैके तऽ ओ अहाँ जानू। हम नैहरा जाइ छलहुँ हँ, जे कहैके छल जे कहि देली। सही बात कहे, आरो भूखलो पेट अपना घर में रहे तो कोई नहीं जाने। आय आइ कर्जा महाजन लऽ लऽ कऽ आ खा खा के तऽ माथा पर में कर्जा लेने छियै। कते लोक आबि कऽ सब दिन के बेइज्जती करे है, कते बेइज्जती करे है। ताहि दुआरे बेलगोबना अहाँके कहै छी, आब जाकऽ 200-300 के दिहाड़ी देते, अहाँ कमेबे खटेबे, आब सबसँ पहिले कर्जा सबटा सधेबै, भले नमक रोटी होते खा कर रहबै। लेकिन माथा पर में कर्जा नहीं रखबे, कर्जा नहीं। सब दिन के बेइज्जती और बदनामी होई। कियो सब्सक्राइबर बाबू, माथा पे कर्जा रहे तो कते बड़का टेंशन रहे है। आय सही न कहे है, कोनो बेर बेगर त लागल तब लोग कर्जा महाजन रहे कि ल ल के खा पी लेता है, उठा उठा लेता है, कर्जा जने भरते तब लोग आबि के बेइज्जती न करता है, कर्जा वाला के कर्जा नहीं देते। त ताहि दुआरे कहै छी हमरा जी का छहर महर कर्जा उठा के कोई नहीं कर, नहीं तो हमरा जी का बेइज्जतियो होय पड़त।